आपका नाम क्या है? अब्दुल्ला लश्कर। लश्कर? तो आप बांग्लादेशी हैं क्या? शादी विवाह हो गया है? कै ठो? एक ठो। बंगाल में दूओ टा कऽ सकेलो। लाओ लाओ मौस लाओ लाओ लाओ। आइ अहाँ नहि छलियै या, आइ पप्पे बनेलखिन हेँ। झकास बना दै छियै, सरिया राय बना दै छियै। गाड़ी के अभिषेक बच्चन के डाइवोर्स दऽ देतै, ऐश्वर्या राय बना देबै तऽ। दिन भऽ गेल। गाड़ी के अखन भेलैया 10 महीना। पेंटिंग के चक्कर में परेशान भेल छी। लेकिन समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आइ कोनो कारणवश मम्मी नहि रहथिन घर पर तऽ पप्पा अपने मौस बनेलखिन। केहन बनेला है देखबै छी। ओना बहुत बढ़िआँ बनबै छथिन, लेकिन हमरा बुझाइ पहिल व्लॉग हैत। आइ अहाँ बनेलियै ताहि दुआरे ने। हटे ने, झाँपै किया छियै? अहाँ केहन बनेलियै? बहुत दिनपर बनेलहुँ हेँ। भऽ गेल छै कि समय लगतै? कम्प्लीट छै मौस। आइ अहाँ नहि छलियै या, आइ पप्पे बनेलखिन हेँ। की किछु कहऽ चाहबै? अखन कथी बनबै छियै अहाँ? शिमला मिर्च काटै छियै? चाउमीन। किछो अइ जे नहि बनबाबै, साउथ इंडियन ताउथ जे बनबा ली। अखन एहिमे चावल बनै छै, भात। एते राति कऽ कते काल लागत? 10 मिनट आर। देखियौ भैया, शिमला मिर्च आ पत्ता गोभी आ चॉपर के कोनो काज नहि छै। देसी होइ छै ने, प्लेटे के चॉपर बना देने छै। दै छियै, कारोबार चलि रहल छै पूरा देसी। अहाँके देसी माहौल अइ। आ तऽ मार्बल टाइल ग्रेनाइट भी देसी भऽ गेलै, बाँकी सब चीज देसिए छै ने मम्मी? एम्हर अहाँके माउस कंटिन्यू, माउस अहाँके जे छै देखेबे केने रही अखने। लेकिन देखियौ, बेजोड़ माउस छै। माउसके जोड़ा नहि छै, माउसके बेजोड़ माउस छै। आह, पप्पा मम्मी अहाँसँ बढ़िआँ बनेने हेता। देखियौ, चाउमीन सेहो बनऽ लगलै। भैया, चाउमीनके अहाँके आइटम हमर मम्मीके अहाँ कम नहि बुझियौ, सब चीज बना सकैए साउथ इंडियन। अहाँ एक बेर खाली बता दियौ जे ई चीज एना बनै छै, बना देत। चाउमीनो हम देखायब अहाँके बनलाके बाद केहन लगै छै देखैमे। भातो भए गेल छै आब, ओहो या बन्द भऽ गेलै, भातो कम्प्लीट छै। चाउमीन अहाँके इएह सब देखै छी ने अहाँ सब, शिमला मिर्च कनि कनि आओर हाई फाई तऽ सॉस तॉस सब व्यवस्था रहबे करै छै घरमे, ओहिमे कोनो दिक्कत नहि छै। केचप अहाँके जे चाही सब भेट जायत। तऽ ई तऽ हेबे करतै, लेकिन हमरा ध्यान नहि मैगी तैगी से हमरा पेट तेट नहि भरैए चाउमीन ताउमीन। हम मासु भात वाला आदमी छी, ओहि पर ध्यान देने छी। नहि, हम तऽ जल लऽ रहल छी गिलास सबमे, कटोरीमे हम नहि लेब। हम डायरेक्ट मासु लेब, कटोरीमे नहि लेब। भरू भरू मासु। बाबा, पीस नहि नीक देने यौ। गर्दन वाला है आ पछिला रान है, बुझाइए पछिला रान है ने। आ हमरा बाटी नहि, हमरा डायरेक्ट, हमरा बाटी ताटीके झंझट नहि करू। तऽ काजीके दूध दियौ ने बेसी कऽ। बेसी कहाँ? तहन की, और कनी देबो ने। अथिन तऽ हम आज की पार्टी मेरी तरफ से। आइ काकाजी के तरफ से पार्टी चले गए। दोनों तरफ से नहीं, घर के तरफ। घरे के तरफ से। पार्टी पार्टी। लाओ लाओ। सब लोग का एक दौड़े। लाओ लाओ, इम्हर लाओ। दै एलखिन। हाँ, बस। आ ई जे बिना बुझने जे माउस बनल रहै छै, बुझल नहि रहै जे माउस छै आ तहन माउस बनल छै। बढ़िया बनल, मसाला एक कम देले। नहि नहि, बनेला तऽ पप्पे। केहन बनल है से कहियौ। बस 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 बस, हमरा किया एते लोड केने जाइ छी? कलेजी नहीं खाओ? किया, अहाँ खेबै? कलेजी नहि खाउ, अहूँके भेटत। पापा, केहन बनल है यौ? मम्मी से नीक की खराब? सच सच बाजब। ई तऽ खाना बहुत कठिन छै। तैयो कहबै ने। लेकिन यो बहुत सुंदर बनल छै। सुन्दर बनेला है। मसाला कम छै मम्मी सब। मसाला तऽ एके आदमी दै छथिन। मसाला कम नहि छै, मसाला दोसर छै, हमर मसाला दोसर। हँ, परतर नहि करऽ देती। कलेजिए से शुरुआत करै छी। माउसके जोड़ा नहि छै। जे हँ, भात हमहूँ लेबै माँ, हमहूँ लेबै भात। हमरो लेने आउ यौ। आओर दियौ कनि, भूख लागल है। भाँटा कोबी रहत बनल तऽ तीनेटा रोटीमे पेट भरि जायत आ माउस पर छओटा खिचा जायत। हँ, दुएटा मे माउस पर छओटा खिचा सकैए। लाउ लाउ, माउस लाउ। लाओ, लाओ। मौसम भाई साइड में दियो ना, साइड में। अरे साइड में दियो ना, ग्रेवी नहीं निकला। देखियो मौस तऽ खा लेलियै, चाउमीनो देखै सुनैमे नीक छै। खायब तऽ नहि हम, कियाकि मौसके स्वाद खराब होइतै, लेकिन ई अहाँके फोक लगा कऽ एकदम दै छै तैयार है। शिमला मिर्च आ पत्ता कोबी आ की कहाँ अला बला दऽ कऽ, टमाटर तमाटर की कहाँ होइ छै पता नहि। मम्मीके हाथमे सब चीज बनि सकैए। तऽ गोल घुमेतै तऽ केना काज चलतै? लम्बा एना एना राक्षस एना झाड़ैवला करियौ। गाँव घरमे लोक हुरमुठ जेना झाड़ै छै। नहीं, हम ऐसा ऐसा करके जाना है, ऐसा ऐसा करके। ऐसा ऐसा कर ऐसा ऐसा करके। एहिमे तऽ भरि दिन घरे साफ करैत रहि जेतै। कतऽ घर है अहाँके? थोड़ा सा ऐसा करना होगा। बंगाल घर है? हाँ। बुझा गेल रहै छै। झड़ ई सब लड़का ई वाला ई बड़का है, भूत झाड़े वाला झाड़ू छौ। नहीं, ये हाँ, ये है। ई भूत झाड़े वाला छौ। बढ़नी है। भूत झाड़े वाला वाला नहीं? है। हाँ, बढ़नी। भूत झाड़े वाला नहीं बुझाइ छौ? बढ़नी है। हमारे इधर इसको क्या बोलते पता है? भूत झड़ने वाला झाड़ू। बहुत झड़ने वाला, हाँ। वो हमको बोलता है बगल में। वहाँ पे बंगाल में तो काला जादू खूब होता है ना? सच से बताइए, होता है कि नहीं? हाँ। आप पे हुआ कि नहीं काला जादू? मेरा क्या मालूम, मेरा से हुआ। शादी शादी विवाह हो गया है? हम्म। कै ठो? एक ठो। बंगाल में दूओ टा कऽ सकै लोग। बड गाना आबै छै ने बंगाल वाला। इधर का मछली खाएं कि नहीं? नहीं खाया अभी। तो इधर का मछली खाओगे ना तब अच्छा लगेगा। हाँ, बंगाल में तो समुद्र वाला वो नदी वाला नमकीन मछली रहता है। नहीं नहीं, वो कौन सा मछली बंगाल का, कौन सा मछली फेमस है? मछली का नाम क्या है बंगाल में? बंगाल में वो ये है, कतला? कतला है। हाँ, डिश को कतला मतलब भाकुर भेलो, भाकुर बड़ा मुंह वाला। नहीं। तो कतला समझता नहीं है। हाँ। इतना बड़ा। चौड़ा वाला, भुन्ना भुन्ना। आपका नाम क्या है? अब्दुल्ला लस्कर। लश्कर? तो आप बांग्लादेशी हैं क्या? नाम कोई होता है, इसलिए तो वो देश इधर में कहाँ है। रहते हैं? इधर तो बड़े टोली में घर लगा है। नहीं, दिल्ली में। दिल्ली मोड़ से आए हो? अच्छा। ओहो। कल कुछ बंगाली लोग बैठा था, हम लोग आ रहे थे ऑटो में। इधर। मधुबनी से आ रहे थे। ओ, हो सकता है। इधर आपको इधर मोहल्ला मिलेगा, इधर बिक जाएगा। इधर जाइए, महिला लोग, ये लोग महिला ही लोग लेगी ना। जाइए महिला लोग ये, लेकिन टूट जाता है। ये वाला दीजिए ना मारने के लिए। हे, टूट जाता मारे लगी कर भी टूट जाता। नहीं टूटता है, क्या टूट जाए? इतना बड़ा आदमी टूट जाता है कोई? घूम तो प्रणाम। बेचे के सिस्टम से तैं बतबै छौ ई सब बात। नहीं, बेचने का बात नहीं है। साँढ़ के मार के देखी, देखबे। देखो, सही से काम करेगा तो नहीं टूटेगा। आ गलत से करेगा तो टूट जाएगा। हाँ, तब वो तो बस सही है। कभी झोल के साफ करै छी। निकल कर घुमा घुमा। हाँ, घुमा। ई घूमबैत रहते, गाड़ी के स्टेयरिंग से जे घूमबैत रहता है। इधर घुमा घुमा। बुझ, इम्हरका लेडीज सब ई सब चीज थोड़े बुझै छै। जा धीरे, लेट हो जा। बस इतना ही। जाए अब्दुल्ला भाई, जाइए, बेच के आइए, अपना कारोबार करिए, कारोबार में जाइए। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद आपका। टाइम दिया आप। कोई पूछेगा तो बोलेगा भूत झाड़ने वाला है, तुरंत बिक जाएगा। अगर ये बोल दिया भूत झाड़ने वाला है तो तुरंत बिक जाएगा। आवाज दियो ना, आवाज झाड़ू कहियो ना। भूत झाड़ू वाला झाड़ू केना लऽ जाइ छै रे? कहलकै अहाँके मौसममे अहाँके भोरके टाइममे 9-10 बजे तक ठंडा रहिते छै। पुलिसके गाड़ी लागल है। वीडियो अहाँके बनल है ने बहुते? अहाँ तऽ गाड़ी अहीं धोइ छी तऽ वीडियो के रन कर थोड़े। गाड़ी के दाई दे देबे यहाँ, एकदम मस्का देबे गाड़ी के, धो धो अहाँके रगड़ तऽ रगड़ के मार बुझलियै। सीट पर गंदा बड होइ छै ने यौ। कोनो बात नहीं छै। बाप रे, कचरा भऽ गेल, लागै छै कि 10 साल से लागल रहै। बीम पर देखियौ तऽ। बीम पर पुला मारबे, झकास बना दै छियै, सरिया राय बना दै छियै, बुझलियै। गाड़ी के अभिषेक बच्चन के डाइवोर्स दऽ देतै, ऐश्वर्या राय बना देबै तऽ कचरा भऽ गेल छै। जगह रहतै। देखियौ, कारी गाड़ी के इएह छै, मेंटेनेंस बड हाई भऽ जाइ छै, घिना जाइ छै एकदम। साफ होबऽ दियौ, अंदर अंदर पूरा चमका देबै एकदम। हम जाइ छी जिम पर। आर गाड़ी में तऽ अंडो छै। हँ तऽ अंडा छै तऽ ओतऽ हमर डाइट रहै छै, ओ राखि देबै ऊपरमे या निकालि कऽ, निकालि कऽ साफ कऽ देबै। मुमताज, अहाँके काजमे कम मोन लगैया, हम ई चीज गौर केलहुँ हँ। हमरा बड्ड मन लगैया। नहि मोन लगैया तेँ ने गन्दा छलै तऽ कहलहुँ पोछै लए। कोन हिसाबसँ अहाँ धोलियै जे इम्हरो हैया छैहे? काज में तऽ हमरा एते मन लगैया ने। नहि मोन लगैया। की कहू, बताउ अहाँके। देखै छियै, आब कनि मनुख जेना भेलैया, लेकिन तैयो चकाचक नहि भेलैया। यो गाड़ी काला छै। कारी छै तऽ ओकरा उज्जर कऽ दिअ हम। काला छै। उज्जर गाड़ी ओ राखै छै जेकरा भाड़ा कमाए के रहै छै। हँ। आ नहि तऽ नेताके जी सब। हम नहि नेता छी आ नहि हम अथी छी, हमरा कारी गाड़ी देखै छै रोड पर अखनो बहुत कम छै, उजरे बेसी रहै छै। काला गाड़ी कटा आबै यहाँ लग धोए लए? काला गाड़ी दिन भर में एक आध गोटा धोआ गेल। बस, आ उज्जर? उज्जर तऽ जोड़े नहि छै। खाली उजरे छै ये। खाली उज्जर। यार देखियौ, ये बहुत ब्लैक मतलब काला मेंटेनेंस। कनिया जे छै ने कम भेटै छै। आ कारी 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 कनिया बेसी भेटै छै, कारी गाड़ी कम भेटै छै, से कहियौ। 40 राखै छियै। 40। हँ, देखियौ ने कते एहि कते से देखियौ कते छलै। हवा बहुत कम। कम छै ने? कते? आब गाड़ी जे छै ने उड़ते। उड़बै के नहि छै, चलबैए के छै। नहि नहि, उड़ाउ। नहि नहि, चलबै के छै। जहाँ उड़बै। जहाँ ब्रेकर रहतै सार के उठा दियौ चक्का। बुझलियै? नहि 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 नहि, चलबऽ दियौ, उड़बै के नहि छै। गाड़ी जे छै ने, गाड़ियो छमिया छै। अहियोमे कम छै? तहन अहाँ जिद कर छलियै हवा बेसी छै, हम बुझल छै हवा कम छै। कते दिन भऽ गेल? गाड़ीके एखन भेलैए 10 महीना। 10 महीना भऽ गेल। हँ, 10 महीना भऽ गेलै। देखियौ कते सही लागि रहल। आइ के कए बेर बैठलियै? एहिमे कोनो ऐश्वर्या राय नहि बैसै छै, एहिमे हम असगरे घूमै छियै। मनुष्यके जे जीवन छै, हरदम काज चलिते रहै छै। अखनो किछु ने किछु काज चलि रहल छै। देखबै छी, पेंटिंगके चक्करमे परेशान भेल छी। लेकिन हँ, कथी तऽ डबल नहि मारे तऽ कथी करतै? हँ, मारे के आबैए के छै पूरा।